छै नहिरा। अच्छा। फेर दोबारा ने फेर हमरा नून तेल न लगै छै, हम दोबारा नै आनबै। आइ आबै छै ने बुढ़िया, कतऽ छिछुआल घुरै छै पता नहि। आइ तऽ हम नहिरा जा कऽ रहबै तऽ जा कऽ रहबै। आइ एते दिन से हम सुनै छियै जे नहि नहि जायल देबो, सब दिन कहै छियै जे हमरा जायल दियौ नहिरा, नहि जायल देबो। देखिए आइ केना ने जायल जाइ जायल दै छै। आइ वएह रहतै ई घरमे कि हमही रहबै। आइ आबै लए दै छियै ने कनि, आबै लए दै छियै तऽ हम ये कनिया कहलो कि अपना बाड़ी में एतनी बैगन फड़ले हैं, बढ़िया से एकरा जे छै से फ्राई कऽ कऽ आ भरुआ आ भात बना लिअ। अच्छा, अहाँके रोग गुनाठी लागल यऽ हाथ गोरमे जे हम भरुआ आ भात अथी बना कऽ देब ठुसै लए? एहि मुँहके आखिर कनिया तबियत आर ठीक यऽ कि नहि? तबियत हमर ठीक छै, अहाँके ठीक यऽ? बुझलियै, इहो जे झाड़ू लगा दै छियै, बहुत करै छियै। झाड़ू लगा कऽ पूरा सामान उमान पैक करि लेलियै यऽ आ जाइ छियै नहरा, बुझलियै? मैया के मैया। हाँ। ने हमरा पता छै, आँय ने बाहर में हमर बेटा छै ने ओकरा पता छै, आ तब चलि जा रहल छै नहिरा, ये केकरा पूछि कऽ? केकरा पूछि कऽ? एते दिन से जे कहै रही माय ये हमरा नहिरा जायल दियौ, नहिरा जायल दियौ, तऽ कथी कथी डेली के डायलॉग मारै रहियै? कनिया ये असगर हम छियै, असगर अहाँ छियै, एहि घरमे केना हम असगर रहबै? तऽ असगर केना रहबै? तऽ हमरो तऽ जी छै ने जाइके नहिरा। एते जाथी करै छियै, अखन देखै छियै कतेक बड़ा जे शीतलहरी चलै छै, ठंडा चलि रहल छै, आ एहिमे जे छै से हम घर करबै बाहर करबै तऽ हाथ पैर हमर फूलि जेतै ने। अच्छा। ताहि दुआरे हमरा ओहिना बुते फूलि नहि जायत, मरि जेबै ने तऽ श्राद्ध करै लए हम नहिरा से चलि आयब, बुझलियै? गै बाप पर कथी हरी के? तोरा लाज शरम नहि होइ छै ई बात बजै छी? पहिले ई सुन। कथी के लाज शरम एहि होतै? ठंडा में हमर पानि छुअम बर्तन माजम सबटा घर अंगना हमरा नहि हेतै। अच्छा। ठंडा जाय दही आ बस गर्मी कनि धम जाय तऽ। अहाँके दे छियै फूल मतिया दे छियै फूल के, आ हमर लोहा के बनल छै, लोहा के चमड़ी छियै। आँय? खबरदार। हमर पानि छुअै छै तऽ हमरा तोरा ठंडा नहि नहिरा लागै छै? नहि जायके छौ तऽ नहि जायके छौ, अगर से छै तऽ समधी हमरा फोन करतै, समधिनी हमरा फोन करतै। अच्छा। तकर बाद अगर भाई एतौ चाहे बाप एतौ तकर बाद हम बात करबै। शीतलहरी कथी शीतलहरी छै? अखनिये शीतलहरी आबि गेलै, अखनिये जरैया दाबैया। दैया के आँय? दैया। भोर साँझ के कनि मनि ठंडा लागै छै, पहलवानी जकाँ जे घूमै छियै। आँय? जे तोरा नहि लागै छौ, हमरा सबके बूढ़ के हड्डी भेल एकदम जे छै से हड्डी में हार में लागै छै ई जे ठंडा। ऐसन फैशन में छियै, इएह में ठंडा लागैया। झाँटि कऽ राखि देबो, नहि तऽ जतबी कहलौ ततबी नहिरा नहि जेबही तऽ नहि जेबही, जल्दी कऽ ले। हम आबै छियै झाँटि कऽ माल के राखू, सानी आर कि लगा कऽ। कुछो करि कऽ राखू, आइ हम नहिरा जेबै तऽ जेबै। आइ हमरा देखै छियै के बाप के बेटी छै एक जनमल के जे हमरा आइ रोकि ले, बुझलियै? मैया के मैया, आखिर मैया बात के की मैया। भेलै? नहि हेतै तऽ जाइ छियै ई बजर बैगन खसुआ के। आ लियौ अपने भरवा अथी भात बनाबू, हमरा घुंघरू के बज्जर खसतै, आगि लगतै, ठनका गिरतै, जे एहन मौगी सब बियाह कऽ देलक हमरा बेटा के, आ तब जे छै से 2 दिन पर नहिरा जेतै। जाइ दू छियै दिन बजर पर। खसुआ के कहै कहिया लए। 2 दिन पर गेलियै? कहिया 2 दिन खबरदार पर गेलियै? नहिरा नहि जाय के छौ, जाइ छियौ घुंघरू के हम बोला के आनै छी। खबरदार नहिरा नहि जाय के छै। आइ बढ़िया से इलाज करै छियै। सुनब? हाँ हाँ। अपन काम तऽ करै छथिन, जे पुआर के जोगाड़ करै छथिन, माल जाल खेतै। भैंस माल छै देबै, राखबै ने लार पुआर यौ। आ हमर पाइ? अहाँके पाइ मिलतै। तऽ कहिया मिलतै? हे या लार तार के राखि दै छियै, ताहिके बाद अहाँके पाइयो के जोगाड़ करबै। एक चीज सुनत तकर बाद उठैहत, बुझलखिन? हाँ। कहै छै एहने जगह लै कला में केओ नहि जाने, आ दै कला में पूरा गाम के लोक जाने। तकर पर जखन देलियन तखन तऽ कोइ नहि समाज में बुझलकन, लेकिन अखन तऽ पूरा गाम में लोक जानै छन। सब पहिले कहत घरे जाइ छियन तऽ नुका रहै छथिन, घरवाली कहै छै, नुकलियै अंगने में कहाँ? नहि छै। हे अखनी दरवाजे आँय? पर ये तुरंत एलियै, हे लार लए जाय लए दरवाजा पर लए जेबै, भैंस माल के खाय लए देबै, नुकाय नहि छियै। आइ अहाँके महीना पैसा दिन से हिनका खोजै छियन, लेकिन ई महीना दिन से हमरा नहि भेट दै छथिन, बुझलखिन ना? 1-2 दिन नहि भेलन पाइ के। आ महीना आँय? दिन से खोजे रहियै, खेत में गहूम आरू बुनै रहियै ना, लार आरू धान आरू काटि के दुआर दरवाजा के लिए तऽ सुनत लार के ना। राखै लए जाइ छियै। लार के राखै लए जाइ छथिन, गहूम बुनि लेलखिन आ हमर पाइ चलि गेलै निखत्तर में। नहि निखत्तर नहि, आँय? अहाँके पैसा मिलतै। पोखरी में चलि गेलै हमर पाइ, दहा गेलै। हम थोड़ी कमा कऽ अनने रहियै, हम तऽ ए, खराब नहि, उठा कऽ एते अनने नहि ने रहियै। बाजू, एते आँय? बाजै छियै तऽ केना हमरा नहि नहि नीक बाजबै? लगैया तऽ ने। नहि नीक लगैया तऽ हमर दऽ दिअ, लाउ हमर पाइ। अहाँके पाइ दै बुझलियै? छी, दै छी, व्यवस्था हँ तऽ करै लाउ, छियै। अभी लाउ, हम नहि टोकब एखन से, हमर बाप आवाज रे अहाँके नहि बाप, नीक ई लगैया। कते से कते अहाँके चलि अथी एलै। केने हमरा पेट नहि भरैया, बुझलियै? काम काज करै रहियै तऽ तते अहाँ दरबर दऽ कऽ घर पर से दरबर दऽ कऽ एते चलि एलियै लार पुआर के, एक तऽ रति एबै सरियाबै नहि। छियै तऽ ओकरा अहाँके जे पाइ लाउ, पाइ लाउ, ई खेतोमे पाइ लाउ, रास्ता पेड़ा पाइ लाउ। रहू ने 5 दिना 8 दिना रुकू, अहाँके मिलतै पैसा। अहाँके छै ने बेमानी नहि हेतै, अहाँके पैसा देबे करबै। सुनू ने एगो चीज, अहाँके लेने छी पाइ हम? जे से मांगि रहल छी जे अहाँ एना बजै छियै। अहाँ के छै यौ, अहाँ के छै, मगर एना नहि ने बोलू, अहाँ के छै, अहाँ के लेने छियै तऽ देबै, ई बात नहि कहै छी नहि देबै। हे 8 दिना के बाद अहाँके हम दऽ देबै। गहूँम तहूम खेती में पैसा कुछ खर्चा भऽ गेलै, अहाँके मिलतै पैसा। अहाँ अपन गहूँमक खेती तऽ कऽ लेलियै आ हमर एखन तक धैले छै। अहाँ अहाँ अहाँके मिलतै, अहाँ व्यवस्था में लागल छी, अहाँके पैसा व्यवस्था में बात नहि करै छियै, बुझलियै? अभी हमरा पैसा चलू घरे, आ जहाँ से होइया घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिका जाओ, बाल बच्चा के बेच लियो, घर वाली के बेच लियो। मर महिला आबि गेलै ओने एते मरद पुरुष तऽ मर महिला के भेज दै छै एतऽ लड़ै लए, दिलचनमा से पैसा लाओ पैसा लाओ। अच्छा जाओ जाओ जाओ, हमरा कनी लार लए जाबाक छै, लए जाइ छियै, भैंस माल देखियौ भुखले छै। सुनू ने, दिलचनमा के जखन पैसा देलियै तखन तऽ कियो नहि जानलकै। अखन जे महिला बजै, जखन महिला बड नीक रहै, अखन जे महिला बजै छै तऽ महिला खराब छै। महिला खराब नहि जेबै, हेबै हैया लार उठबै छियै तऽ आबि कऽ हैया कहै छै पैसा लाओ। हम ओतेक नहि जानै छियै, बुझलियै? हमरा पाइ चाही, हम अबै छी घरे। हम कहानी नहि जा, नहि देब तऽ मुखिया सरपंच सबके बजा कऽ पंचायती बैसायब, केस करब, सब करबेने छी, औठा निशान दिएने छी। हां ठीक छै, अहाँके मिलतै। कनी लार हैया लए जाइ छियै, भैंस माल के लऽ जाइ छियै, अपना काज अपना काज करे ना में लार लऽ जाइ छै। लार लार के छिटै छियै यौ, उठाबै छै बज्जर हम खसा दै छी। ऐ घुंघरू सेट पिट्ठी में पेट धरती पर ले भर भर थारी खा कऽ तब ओहने मौगी से जे हमरा बेटा के बियाह करा देलहुँ, जे गला में फांस लगा देलहुँ। अरे बर कनिया घर गेल आ अगुआ के मुँह चूरल गेल, अहाँके बेटा पर केओ ध्यान नहि दैत रहे समाज में। आ बेटा जे छै, बेटा के उमर भेल जाइत रहे, जुआयल जाइत रहे, तऽ हमरा माया लागल तऽ हम बियाह करा देलहुँ, हम सुंदर पुतहु देलहुँ, हमरा पर अहाँ बरसै छी। हमर बेटा अहाँ से जे छै से पैघ छलै की? दादा अहाँके लागत रहे की? एहन बात बजै छियै? एते खराब बात नहि हमरा कहू। हम विवाह अहाँ करेलहुँ, अहाँ से कोनो घूस पेच नहि लेलहुँ, कोनो जमीन जथा अहाँ बेटा से नहि लिखवा लेलहुँ। अस्थिर से गप करू ने, बात की अस्थिर से गप की? सब समस्या के समाधान छै। समाधान छै ने? हां तऽ कहू ने। ई पहिले कहथी जे 4 दिन पर हमर पुतोहु हरदम कहतै नैहरे जेबै नैहरे जेबै, से एतऽ के करतै ग? ओकर बाप छै, नौकर छै, के करतै? बाप करतै घर के काम काज? अहाँ के जे हम पुतोहु भरि दिन हमे घर में करू के बाहर करू। अखन जे छै से खेती पथारी के दिन छै तऽ मौगी नहि बुझै छै। नहीं, बात बड़ गलती छै, बड़ा गड़बड़ छै। अब हमरा घरक बेटी तऽ नहि रहै जे ओकर सब लक्षण ओकर स्वभाव हम बुझती। हम तऽ देखिए बोली बानी बढ़िया छै, खबरदार नीक छै, नीक से जाके समझा देथिन, नहि तऽ एहि बेर जे नैहरा चलि तऽ 2 महीना नहि लगबै के छै, हम छोड़ि देबै आ लेकिन हमरा बेटा के दोसर बियाह कऽ देबै, आ नहि तऽ हिनका हम 13 नतीजा कऽ देबै, जी पर काटि लेबै। एते पर नहि उतरो, हमहूँ बुझेबै, नहि बुझतै तऽ जे छै से ओकरा गाम से जे छै से ओकर बाप भाय के सबके बजा के बुझेबै, लेकिन ओ ग्रुप नहि धरो। हां तऽ सहिए करते तऽ हमही नहि छै, नाव छै ललमुनिया, ठीक पकड़ के बढ़िया से ठीक कऽ कराबै छै, ठीक कराबै नहि करो। कते दिन से कहै छै आबै लए, आ गेलियै हन नहि। जाइ छियै कनी की कहै छै सजमैनो बिया मांगि लेबै, अंगनोमे नहि छै, जा सबटा ई सब असरले पसरल छै सब कुछ। कनिया कनिया ये मिर्चाई वाली कनिया कथी भेल? डेमा कहै ला मिर्चाई वाली। हां अहाँ तऽ पहिले हमरा से पहिले टन टन बजै। नहि नहि, अहाँ से टन टन नहि बजै छियै। कनी हमरा ने बुढ़िया जे छै ने ओ छन्नर करि के घर में रखने छै, बुझलियै? छन्नर कऽ कऽ अच्छा की भेला से कहू। बैठबै की? हम जाइ रहियै सामान तमान पैक करै लए। कथी लए? कतऽ जेबै अहाँ से? चलि जेबै नैहरा, एहिठिना नहि रहबै आब। केहन बात अहाँ बाजै छी से पहिले कहू। देखियौ अहाँके नैहरा मे जाकऽ की करब से कहू पहिले। नैहरा कते दिन के रहै छै? कहै छै एक दिन मिथिला हसनापुर, एक दिन सासुर हसनापुर, आ एक दिन भऽ जाइ है मिथिलापुर, बुझलियै? नहि तऽ देखियौ माय, अहाँ हमरा साउस जकाँ छियै, अहाँके घर में पुतोहु यऽ, कहियो कहियो अहाँके पुतोहु के मन करैया नैहरा जाइके तऽ नहि जाइ छै? जेतै रास्ता लगा कऽ जेतै ने, हमरा मन से जाइ छै ने, हमर तऽ बेटा तऽ रहितो नहि यऽ, तऽ मन से जाइ छै कि नहि, कि खूब मन से जाइ? हमर घर वाला तऽ कहाँ रहै छै? 1 महीना से कहै छियै हम अपन बुढ़िया के जे कनी हमरा जाय दियौ माय, हमरा जाय दियौ, हमरा बहुत मन छटपटाबै छै अपन माय आर के देखै खातिर। आँय कहैत रहै छै याद आय एको बेर, जब से बियाह भेलो या नहि आबैत रहै छी। आ बुढ़िया आगि लगेने फिरै छै गामे गामे टोले टोले जे हमर पुतोहु 2 दिन पर चलि जाइ छै, 2 दिन पर। देखलियै कहिया हम 2 दिन पर जाइ छियै? एगो चीज सुनू, दू आइ साउस के मन में जे अहाँ रहबै कनिया, कनी गौर से बात सुनियौ, बुझलियै? तऽ सास किया के जेतै कहै लए? कोनो सास के शौक छै? अहाँ के सास बदमाश नहि छै। तऽ कते ओकरा मन में घुसि के रहियै? मन में घुसि के ई रहियो जे पुतोह के कदर छै से करियो, आ जे सास के करे के कदर छै से अहाँ के करती, बुझलियै? किया के लोक सुनते? नैहरा ससुरा सब जाइ छै, दू ठीन के सब रहै छै, एक ठीन के कनिया कियो नहि रहै छै, बुझलियै? आगू पीछू करैत करैत हम बुढ़िया बनल जाइ छियै जमन की छोरी भए कऽ, बुझलियै? खाय लए एक टाइम भेटैत रहै छै, घरोमे करू, दुआरो पर करू, घासो लाबू, भूसो लाबू, आँय एकटा गिलास हिल के पानि नहि पियै छै हमर बुढ़िया। पहिले केहन नीक रहै, आब पता नहि की भए गेलै। अरे तऽ जखन जखन अहाँके भूख लागैया तऽ अहाँके मना तऽ नहि करै छै जे अहाँ नहि खाउ। भूख की लागतै? बना लिअ, अहाँ अपन खाउ, से पहिले कहू। की लागतै? उ आबै छै जना तना से, गे बकरी नहि देखली, गे तऽ माल नहि देखली, आँय खाइत रहै छियै, खैलो पानि अथी अन्न बर्बाद भऽ जाइ छै। तऽ सुनू ने, तऽ से अहाँ कहने छलियै, बाजल छलियै एते दिन से पहिले हमरा घर में बहुते काज छै, अपने अहाँ लगमे बहुत दिन से नहि आयल छलियै, अहाँ कते समाज भेजै छली ताहि एली हन। तऽ से बात जे कहली हम तऽ कहबै ने जे इहो किया केना करै छथिन। अभी नैहरा नहि जाउ, बुझलियै? देखियौ सास के सुनू ने, सास के जहन सास मानि जाइ छथि हमहूँ सब कहबै। आब एते देखियौ प्यार मोहब्बत से नहि हम मनाबै छियै, एक महीना से मनाइत मनाइत हमर आवाज बैठ गेल यऽ ओकरा। अरे तऽ झगड़ा कऽ के कोनो फायदा हेतै कनिया? से पहिले कहू ने, बात मानू ने, अहाँके जे कहै छी ओहि तरह से काज करू। अहाँके केहन सुन्दर विदा कऽ देतै। हमरा घरे कनिया बहुते काम छै, बुझलियै? हम दोसर दिन आयब अहाँके। काम तऽ जाउ अपन काम करू ग, आ अपन घर के पंचायती अपने घर में करू ग। देखियौ एहन बात अहाँ नहि बाजल करू। उपकार कऽ दै छै दोसर बेटा के बियाह की बोलै चाचा? ओकरा जे छै से दादा की बोलै चाचा? अरे की कहिया भेल तऽ एहन बात जे पुरुख रहितै तऽ हम मुड़ी पकड़ि रगड़ि दैतियै। हम कहै छियै जे ई जे छै ललमुनिया, हँ, एकर बेटा के विवाह नहि होइत, लोक अपना काज राज में रहै छै, एकरा बेटा पर ध्यान नहि दे। बेटा जे छलै कते अवस्था भए गेल रहै, हँ से तऽ हमरा नजर में एलै। आ ओहन सुन्दर, अरे ककरो पेट चीर के देखै छै, ओहन सुन्दर लड़की करा देलियै, देखक तऽ पोरगर लड़की छै, हँ, केरा के थम जकाँ, केरा के गाछ जकाँ सुन्दर बुझायल, करा देलियै। आब हमरा पर ललकै तऽ एना ललकै जेना ओकर जन्मल बेटा हम होइए। ठीक पकड़ ठीक कए देब हे, तऽ तोहर हम जमीन लिखा लेलियै जी। ई सब बात नहि बजबाक चाही कनि। तऽ हमहूँ तरंगलहुँ, फेर कहलियै जे पहिने बात तऽ बुझक चाही की भेलै। कहलियै सब समस्याके समाधान होइ छै, पहिने अहाँ बात कहू ने जे की भेल। आ तऽ हमर पुतोह एना करैए तऽ खाइ लए नहि दैए, तऽ फलाँ नहि दैए, तऽ अबे ई लटखेना ई जे छै तऽ सब घरमे होइ छै, होइ छै तऽ ठीक छै। ताहिके बाद अन्तमे हम कहलियै जे ठीक छै, हमहूँ जे छै ओकरा बुझबै छियै, नहि हेतै तऽ ओकरा गामक भाय बापके सेहो बजबै छियै, लेकिन अहाँ एना जे छै से उलाउ चुलाव वाला बात आ ई टैक्स वाला बात कलेक्टर वाला नहि बाजू, से बाजब तऽ तहन उल्टे जते केलक हँ तकर तेवर आओर सिखा देबै जे करत। हँ हँ तऽ ठीके ने कहलियै? नहि ठीक कहलऽ, जे नहि ओना बुझे तऽ कोनो बात से तऽ बुझाबऽ पड़तै ओकरा। तऽ की तोहो सब कनि जे छै ध्यान दहक, बुझलहक? ठीक छै। एक बेर एकरा घर में एकरा सबके सलाह होइत होय आ नहि होय तऽ दुनू के अलग तरह कए के श्री सीताराम ई जनेरो के सबके होलिये नहि फिरै छै। ठीक बात नहि? सबके भरि गाँव देखलो हन पुतहु, हमरा सनक एहन खराब गाबरी नहि देखलो हन, से नहि जानि की चनचनाइ छथिन से एनर्जी लॉस नहि हेतन, से की हेतै? बाजार खसतै घुंघरू बुढ़बा के। देखियौ ओकरा अपना जे छै से बेटा पुतहु नीक से बसै छै ने, दोसर के घर के उजाड़ि देलकै। एहन कनिया की कहूँ, एहन पुतहु हमरा भऽ गेल। कहै छै हो दाता दिन कर सबके बेटा पुतहु दिह, लेकिन हमरा बेटा पुतहु हन ककरो नहि दिह। एगो चीज सुनाउ, तऽ हिनके घरे अभी गेल छलियै। हमरा घरे? हँ। कथी लए? कुछ कुछ सुनने छलियन जे कनिया नाटक करै छनि नैहरा जाइ लए, बुझलखिन? तऽ हम तऽ गेलियै सजमनि बिया लाबै लए, लेकिन हमरा तऽ बजहो ने देलकन हिनकर पुतोहु, बुझलखिन? बुझियौ ततेक राम कहानी सुनत ने, सुनथिन तखन ने, ततेक राम कहानी हमरा कहऽ लागल जे बुढ़िया हमरा खाय लए नहि दैया, पियै लए नहि दैया, बुढ़िया हरदम दिन राति लड़ाइ करैया, बुढ़िया के कपार पर की चढ़ि गेलै हन से मैया पहिले कहऽ। हे भगवान, गे दैया के दैया गे केहन कलंक उठबै छै भिख मंगा के बेटिये कनिया के माय गे माय। सबटा घर दुआर सबटा हाथ काबू ओकरे हम दऽ देले छियै, हम ओकरा खाय लए जे छै से रोकने छियै। वएह ने अतबी लए होइ छै, 2 दिन पर हरदम कहतै हम नैहरा जायब नैहरा जायब, पता नहीं की नैहरा में बाप वाला गगरी उखड़ले हन से हरदम नैहरा चलि जाइ। सुनत बाग ताग सैतै छलन पुतोह, बुझलखिन? तऽ हम ओकरा कते समझेने बुझल तऽ लास्ट में हमरा की कहैया, हाँ जाओ एहन पंचायती केनहार छी तऽ अपने घर में पंचायती करब, हमरा घर में नहि पंचायती करब, से कहलकन ने पुतोह, बुझलखिन? आ ओ कहि कऽ हमरो विदा कऽ देलक। हम एते कहलियै जे कनिया अहाँके सास नहि बदमाश छथि, हमरा सबसँ आइ तक कहियो ने झगड़ा केलखिन हँ, बुझलियै? अहाँ से केना कऽ ओ झगड़ा करती? तऽ हमरा की कहैया ई बुझै छथिन जे हमर सास केहन छै से हम रहै छियै एहिठिन हम बुझै छियै हमरा पेटमे खाए नहि दैया हरदम कहैया बकरी चरो तऽ घास कर तऽ भुस्सा कर तऽ एना कर कखनो हमरा चैन नहि रहऽ दैया घर के काम काज छै तऽ एक रति दूरा दरवाजा पर कहलकै बकरी के खुटे गाड़ि दै छै किन गाय के सानिये पानी लगा दै छै एक रति घरे के तऽ नहि कर सकै छै हम जे चलि जाइ छै खेती पथारी तऽ एक रति माल जाल के नहि लोक देख लेतै देख नहि लेतै अनकर काज करै छै कि अपन काज करै छै ताहि ला ई मौगी अथी करै छै आब इएह ने हेतै कते ओकर जे छै से कतेक अथी छै लालमुनिया केहन छै जे बदनाम छै सब रात थुक थुक थू थू करतै इएह ने जाइ छै झोटा पकड़ि कऽ मौगी के पोटा निकालि देबै करबे करतै जकाँ फटकार नहि छै से नहि छै अपन कर अपन रह कतऽ चल रहल तू गैमिया गैमिया जेना लागै छै हमर घर के बाप रह ससुर रह तोहर घर के बाप नहि छियै हैं तोरा विवाह होइत रह पहिने कहे के सौंसे जे छै पैर खिया गेल रह तोरा बाप के तहन हमरा लगेल आ हम जे छै एहन सुंदर जे छै से घर वाला तोरा करवा देलिया तखन अच्छा तोहर है पहिने सुन तू हमर बात सुन साउस हमरा जे छै से तोहर बेइज्जत बेइज्जत कए देलक ई तऽ संयोग रहै जे केओ लोक नहि सुनलकै जेना लागे जे ओकर तोरेला बेटा छी हम हमर बेइज्जत कर देलक तऽ जै तू एहन तरहक काज करै छह तैं हमरा एहि बेइज्जती सह पड़ैया ने तऽ अहाँके बेइज्जत करै कि खपड़ी से मारै कि चूल्ही से मारै कुछो से मारै हम की दलालीगिरी के लिए तोरा बाप से हम पाइ लेली है जे तोरा बेटी के हम बियाह करब सुनथिन अगुआ अइले आगू कहथिन कि जे ई झूठ बजै छै देखथिन या देखथिन मौगी के आब लिअ हैं ई कहै छै जे एहने अथी रहनि हमरा से कोनो दुश्मनी रहनि एना ठीक पकड़ के ठीक करब ई कहै छै जे एहने घर भेटलै हिनका अहाँके भेटल जे हमरा एना बियाह करेलो ओहि छै तऽ बीचमे तऽ मरिया की करब हम के बढ़िया से अगुआ के बढ़िया से जे से भगुआ पहिना लै छै तब ठीक होइ छै तहन तऽ केओ ने अगुआ बनतै तहन तऽ सभक बेटा बेटी नठा पठा अरे केओ ने ककरो बियाह तऽ करबे करै छै बियाह करै छै एना नहि करै छै कुलक्षण देख कुलक्षण कम से कम हमरा सामने में झगड़ा तऽ नहि करू अखनो तऽ नहि करू अखनो समस्याक समाधान के समय छै समाधान नहि जे कुछो ई जे एक महीना से कहै छियै हमरा जल दियौ नैरा जल दियौ नैरा तऽ किया नहि जल दै छै बियाह या खातिर कर लिया जाय घर में हम नौकर चोकर बन के जिंदगी भर रहियै बाप माय के नहि जिये रखै ला नियम छै बाप माय के मोन खराब रहल पर्व त्योहार रहल तऽ लोक पूछि के अपना घरो वाला बाहर छै ओकरो पूछि के पूछि आइ छै लोक जाइ छै हमरा बेच लेलकै यार अखन कोन पर्व त्योहार छै आँय ने हमरा जे छै से एकर बाप फोन केलकै ने भाई फोन केलकै ने भजाय ने my कोई फोन केलकै अहाँ के किया फोन करत हमरा बेटी छै झगड़ा के बात नहि छै बात बात बुझै छै ओहो बात तो ठीके कहै छै ओ कथी छै अहाँ दलालीगिरी नहि करू हमरा कहै छै दलालीगिरी नहि करू ठीक है कथी जे उचरी ना हेतै जे छै से उठ खड़ा होइ छै चलि जाइ छै हमरो मान मर्यादा बात माने वाला छै कथी मान मर्यादा एते मान मर्यादा इज्जत या ना तऽ हमरा डाल दियौ इज्जत से अच्छा सुन तू अपना घर वाला के फोन केने छह हां सब बात भेल छै हमरा कहल घर वाला जाइ हां हमर घर वाला कहलकै कहि देलियै हन अब लास्ट बेर हम कहै छियन अगर मौगी जा रहल छै नैहरा अच्छा फेर दोबारा ने फेर हमरा नून तेल न लगै छै हम दोबारा ने आनबै नून तेल हमरा हमरा देह से तऽ घाम छूटैया कपारो से घाम छूटत झगड़ा में की करब पीछू में नहि रहै छियै लगबाबै खातिर बुझलियै कथी कनियो बात तऽ मानहक ना अपना साउस हम कथी ल मानबै विचार से जा विचार से किया अपना घर वाला के फोन करियो बहुत दिन विचार कर लिए अब हम विचार उचार नहीं करबै हे भगवान दैबा हो दैबा चलि गेलै ने जाथिन ने आब कथी जे मुँह देखै छथिन आब एको बेर खबरदार अगर कहै लाथिन जे ललमुनिया पुतहु के बिजार के लऽ तऽ जी पकड़ के हम काटि लेबनि तऽ भाग देखो खराब बात सुनो खराब बात नहीं कहो अपना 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 बेटा के बजाओ तकर बाद हम एकरा भाग हम चाइने ठोकि देब।